Hi friends, welcome to Aditya arts classes. Aditya arts क्लासेसमे अहाँ सब मित्रक स्वागत अछि। आइ हम लऽ कऽ आयल छी मैथिलीक ऑब्जेक्टिव क्वेश्चन 100 मार्क्स। ई ऑब्जेक्टिव क्वेश्चन अहाँके चाहे साइंस, आर्ट्स, कॉमर्स तीनू फैकल्टी स्टूडेंटके लेल काफी महत्वपूर्ण अछि। तऽ मित्र सब, अहाँ सबसँ इहो एक आओर निवेदन अछि जे अगर अहाँ सब एहि चैनल पर पहिल बेर जुड़लहुँ हन तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ दियौ, जाहिसँ आबैवला वीडियोके नोटिफिकेशन सबसँ पहिले अहाँके मिलत। तऽ हम चलै छी पहिल क्वेश्चनके ओर। तऽ अहाँके पहिल क्वेश्चन अछि मैथिली 12वीं क्लासके 100 मार्क्सके मैथिलीके फर्स्ट ऑब्जेक्टिव क्वेश्चन अछि मित्र, ललितक रचना थिक, यानी कि ललितक रचना कोन छी। अहाँके सामने चारि गो ऑप्शन अछि। पहिल अधोगति, दोसर ऑप्शन अछि अहाँके ओवरलोड, तेसर अछि बाबी आओर चौथा अछि यानी सीमकलती। तऽ ललित जीके रचना जे छै जे अहाँके भऽ जायत अहाँके पहिलके ऑप्शन नंबर ख यानी सही भऽ जायत, यानी ओवरलोड। ठीक छै, आब क्वेश्चन नंबर आब 2 की ओर चलू। क्वेश्चन नंबर 2 अछि नूतन स्वर कविताक कवि छथि, यानी नूतन स्वर कविताक कवि के अछि। अहाँके सामने चारि गो ऑप्शन अछि। पहिल ऑप्शन अछि अहाँके लाल दास, दोसर अछि सोमदेव, तेसर अछि गोविन्द झा आओर चौथा अछि मन्देश्वर झा। तऽ 2 के जे अहाँके सही आंसर भऽ जायत गोविन्द झा। ठीक छै, यानी नूतन स्वर कविताके कवि के अछि यानी गोविन्द झा। ठीक छै, आब क्वेश्चन नंबर 3 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 3 अछि मध्यकाल जानल जाइत अछि, यानी मध्यकाल जे छै एखन जानल जाइत अछि कई हेतु, यानी कि अहाँके सामने चारि गो ऑप्शन अछि। पहिल ऑप्शन अछि अहाँके गद्यक हेतु, ऑप्शन नंबर 2 अछि यानी कि पद्यक हेतु, तेसर ऑप्शन अछि नाट्य रचना हेतु आ चौथा अछि कथा हेतु। तऽ 3 के जे अहाँके सही आंसर भऽ जायत मित्रक, यानी कि मध्यकाल जानल जाइ छै नाट्य रचना हेतु, यानी कि नाट्य रचना हेतु। 3 के अहाँके जे सही उत्तर भऽ जायत ग। ठीक छै, आब क्वेश्चन नंबर 4 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 4 अछि दोस्त जे राजकमल चौधरीक रचना अछि, यानी राजकमल चौधरीक रचना की अछि। अहाँके देखियौ अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि। पहिल ऑप्शन अहाँके भऽ जायत सीमंतनी, दोसर ऑप्शन भऽ जायत अहाँके टूटत किलक जात, ऑप्शन नंबर 3 भऽ जायत ललका पाग आ चौथा भऽ जाइ छै रूना। तऽ 4 के जे अहाँके सही आंसर भऽ जायत मित्रक यानी कि ललका पाग। ठीक छै, यानी कि राजकमल चौधरीक रचना छनि की छै ललका पाग रचना छै। ठीक छै, तऽ 4 के अहाँके सही आंसर की भऽ जायत ग भऽ जायत। तऽ मित्र सब, अहाँ सबके अगर वीडियो पसन्द आबे तऽ चैनलके सब्सक्राइब सेहो जरूर कऽ देबै। आब क्वेश्चन नंबर 5 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 5 अछि, क्वेश्चन नंबर 5 अछि लाल दासक कविताक शीर्षक अछि, यानी कि लाल दासक कविताक शीर्षक अछि। अहाँके सामने 4 गो ऑप्शन देल अछि, जानकी परिणय, सोहर, ठीक छै, आओर तेसर अछि बाल लीला, आओर चौथा ऑप्शन अछि छुतहर। तऽ 5 के जे अहाँके सही आंसर भऽ जायत जानकी परिणय सही उत्तर। ठीक छै, यानी कि लाल दासक कविताक शीर्षक की अछि की छै तऽ जानकी परिणय। क्वेश्चन नंबर 5 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 5 अछि कुमार गंगानंद सिंहक रचना कोन अछि। कुमार गंगानंद सिंहक रचना कोन अछि। तऽ अहाँके सामनेमे 4 गो ऑप्शन अछि। पहिल अछि अहाँके ललका पाग, दोसर अछि अधोगति, तेसर अछि रूना आओर चौथा अछि राष्ट्रीय एकता। ठीक छै, तऽ अहाँके जे 6 के अहाँके सही आंसर भऽ जायत यानी कि राष्ट्रीय एकता सही उत्तर हैत कि राष्ट्रीय एकता। क्वेश्चन नंबर 7 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 7 अछि हाथीक दाँत शीर्षक लेखक के छथि, यानी हाथीक दाँत लेखक शीर्षक लेखक के छथि। अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि, यानी कि प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह, ललित, प्रभास कुमार चौधरी, मनमोहन झा। तऽ अहाँके जे 7 के सही आंसर भऽ जायत यानी कि प्रबोध नारायण सिंह। ठीक छै, क्वेश्चन नंबर 8 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 8 अछि आवाहन शीर्षक कविता कवि छथि। आवाहन शीर्षक कविता कवि के अछि। अहाँके सामने 4 गो ऑप्शन, क ऑप्शन नंबर क अछि मनबोध, ख अछि भुवनेश्वर सिंह भुवन, ग अछि मंतेश्वर झा आ घ अछि सोमदेव। तऽ 8 के जे अहाँके सही उत्तर भऽ जायत भुवनेश्वर सिंह भवन। ठीक छै, सॉरी भुवनेश्वर सिंह भुवन। आब क्वेश्चन नंबर फेर अहाँ 8 के ओर चलू। 2 2 8 question repetition, serial number repetition भऽ गेल छै। क्वेश्चन नंबर 8 अछि तारा दीदी चित्रकलासँ सम्बन्ध पात्र अछि, यानी तारा दीदी चित्रकलासँ सम्बन्ध पात्र के अछि। ठीक छै, तऽ अहाँके सामनेमे 4 गो ऑप्शन अछि। पहिल ऑप्शन अछि अहाँके सीमक लत्ती शीर्षकमे ऑप्शन नंबर ख अछि बाबी शीर्षकमे, आओर ग अछि रूना शीर्षकमे, आओर घ अछि ललका पाग, यानी ललका पाग शीर्षकमे। तऽ 8के जे अहाँके सही उत्तर भऽ जायत क, यानी ऑप्शन नंबर जे 8के क भऽ जायत तऽ सीमक लत्ती शीर्षमे। की हेतै एखन 8के? यानी कि सीमक लत्ती शीर्षमे। ठीक छै, आब क्वेश्चन नंबर 9 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 9 अछि यानी कि मंत्रेश्वर झा कविता अछि। तऽ अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि। 9 के चिनगी, शरद संगीत, छुतहर, मनुखक जीवन। ठीक छै, यानी कि अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि। पहिले अछि चिनगी, ठीक छै, चिनगी, शरद संगीत, छुतहर आओर मनुखक जीवन, यानी कि मनुखक जीवन अछि, यानी समझलियै चौथा ऑप्शन मनुखक जीवन। अहाँके सही आंसर इएह हैत, यानी घ मे मनुखक जीवन। क्वेश्चन नंबर 10 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 10 अछि वर्ण रत्नाकर रचिता छथि। 10 के अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि। पहिल ऑप्शन अछि ज्योतिश्वर, राजकमल, परमेश्वर झा आओर सर गंगानाथ झा। तऽ 10 के जे अहाँके सही आंसर भऽ जायत क, यानी ज्योतिश्वर। ठीक छै, क्वेश्चन 11 के और चलू। ललका पाग कोन विधाक रचना थिक? ललका पाग कोन विधाक रचना छी? तऽ अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि। पहिल ऑप्शन अछि निबंध, कथा, नाटक, उपन्यास। तऽ अहाँके ललका पाग जे छै कने कथा छियै। की छियै? कथा। ठीक छै, तऽ 11 के अहाँके ख ऑप्शन सही हैत। आब क्वेश्चन नंबर अहाँ 12 के ओर चलू। क्वेश्चन नंबर अहाँके 12 अछि बॉबी कथाक रचयिता छथि। बॉबी कथाक रचयिता के छथि? अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि। पहिल ऑप्शन अछि मन पहिल ऑप्शन अहाँके अछि मनमोहन झा, ख ऑप्शन अछि डॉक्टर भीमनाथ झा, ग अछि ललित, घ अछि प्रभास कुमार चौधरी। ठीक छै, यानी 4 गो ऑप्शन अहाँके देल छै। तऽ अहाँके 12 के जे सही आंसर भऽ जायत प्रभास कुमार चौधरी। ठीक छै, 12 की हेतै सही आंसर? प्रभास कुमार चौधरी। आब क्वेश्चन नंबर 13 के ओर चलू। सोहर कविता कवि के छथि? सोहर कविता कवि के अछि? तऽ अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि। पहिल ऑप्शन अछि हर्षनाथ झा, पहिल ऑप्शन अछि अहाँके हर्षनाथ झा, गोविन्द दास, आर सी प्रसाद सिंह, गोविन्द झा। तऽ 13 के अहाँके जे सही सही उत्तर भऽ जायत हर्षनाथ झा हैत। की हैत? हर्षनाथ झा। ठीक छै, क्वेश्चन नंबर 14 की ओर चलू। क्वेश्चन नंबर 14 यानी 14 अछि तारा दीदी चित्रकलासँ सम्बन्ध पात्र आबैत अछि। ठीक छै, तऽ तारा दीदी चित्रकलासँ सम्बन्ध पात्र आबै अछि। तऽ अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि। सीमक लत्ती शीर्षकमे, बाबी शीर्षकमे, रूना शीर्षकमे, ललका पाग शीर्षकमे। तऽ अहाँके 14 के सही उत्तर भऽ जायत सीमक लत्ती शीर्षकमे। क्वेश्चन नंबर 15 के ओर चलू। 15 क्वेश्चन अछि अधोगति शीर्षक निबंधक निबंधकार छथि के अछि? यानी अधोगति शीर्षक जे निबंधक निबंधकार के छै, तऽ अहाँके बतबैके अछि। अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि। पहिल ऑप्शन अछि अहाँके डॉक्टर सर गंगानाथ झा, राजकमल, परमेश्वर झा, कुमार गंगानंद सिंह। तऽ 15 के जे अहाँके सही आंसर भऽ जायत पहिल ऑप्शन, यानी डॉक्टर सर गंगानाथ झा। ठीक छै, क्वेश्चन नंबर हम 16 के ओर चलू। आर सी प्रसाद सिंहक रचना अछि। आर सी प्रसाद सिंहक रचना कोन अछि? एहिमेसँ अहाँके सामनेमे 4 गो ऑप्शन देल अछि। पहिल ऑप्शन अछि छुतहर, चिनगी, नूतन स्वर आओर बाढ़िक हकरोश। तऽ अहाँके क्वेश्चन नंबर 16 के जे सही आंसर भऽ जायत घ, यानी बाढ़िक हकरोश। ठीक छै, 16 के अहाँके ऑप्शन नंबर घ सही हैत। तऽ अहाँ एक एक क्वेश्चन ध्यानपूर्वक जरूर देखब। आबैवला एग्जाममे अहाँके लेल ई क्वेश्चन सब बहुत महत्वपूर्ण अछि। क्वेश्चन नंबर 17 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 17 अछि गद्यक विकास कोन कालमे भेल? ठीक छै, गद्यक विकास कोन कालमे भेल? तऽ अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि। पहिल अछि मध्यकाल, आधुनिक काल, प्राचीन काल, ठीक छै, अत्याधुनिक काल। तऽ गद्यक विकास जे भेलै यानी आधुनिक कालमे, एखन जे समय चलि रहल छै इएह कालमे, यानी आधुनिक गद्यक विकास कोन कालमे भेलै हन? आधुनिक कालमे। क्वेश्चन नंबर 18 के ओर चलू। ऋतुवर्णाक रचयिता छथि, यानी ऋतुवर्णाक रचयिता के अछि? अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि। पहिल ऑप्शन अछि अहाँके ज्योतिश्वर, पहिल अछि अहाँके ज्योतिश्वर, दोसर अछि डॉक्टर भीमनाथ झा, तेसर अछि दुर्गानंद झा, ऋष ललित। तऽ अहाँके जे आठके ऋतुवर्णाक रचयिता जे अछि ज्योतिश्वर अछि, यानी क सही। क्वेश्चन नंबर 19 के ओर चलो मित्र। मित्र सब, क्वेश्चन नंबर 19 अछि गिरगिट कोन कथाक, यानी गिरगिट कोन कथा थिक? गिरगिट जे छै कोन कथा छियै? तऽ अहाँके सामने चारि गो ऑप्शन अछि, रूसी छै कि अमेरिकन छै कि फ्रेंच कि भारतीय छै। तऽ गिरगिट जे छै एखन रूसी छियै, यानी कि रूसी। ठीक छै, तऽ 19 के क जे ऑप्शन अछि ई अहाँके सही भऽ जायत। ठीक छै, क्वेश्चन नंबर 20 की ओर चलू। क्वेश्चन नंबर 20 अछि वर्ण वर्ण रत्ना कटक रचिता के छै? ठीक छै, तऽ 20 के अहाँके सामने चारि गो ऑप्शन, ज्योतिश्वर, राजकमल, परमेश्वर झा, गंगानाथ झा। तऽ अहाँके 20 के जे सही आंसर भऽ जायत ज्योतिश्वर। क्वेश्चन नंबर 21 कर चलू। सोहर कविता कवि के अछि? सोहर जे कविता छै के कवि के छियै? अहाँके सामने अछि चारि गो ऑप्शन अछि। पहिल ऑप्शन अछि अहाँके हर्षनाथ झा, गोविन्द दास, आरसी प्रसाद सिंह आओर गोविन्द झा। ठीक छै, तऽ अहाँके 21 के जे सही आंसर भऽ जायत हर्षनाथ। ठीक छै, यानी 21 के सोहर कविता कवि के छियै हर्षनाथ। ठीक ने, क्वेश्चन नंबर आब 22 के बॉबी के रचयिता छथि। बॉबी के रचयिता के अछि? अहाँके सामने अछि चारि गो ऑप्शन, मनमोहन झा, प्रभास कुमार चौधरी, डॉक्टर भीमनाथ झा, ललित। तऽ अहाँके जे बॉबीके जे रचयिता छै प्रभास कुमार चौधरी छै। ठीक छै, क्वेश्चन नंबर 23 की ओर चलू। क्वेश्चन नंबर 23 अछि मैथिली निबंध साहित्यक रूपरेखा लेखक अछि। क्वेश्चन नंबर 23 की मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा लेखक के अछि? अहाँके सामने चारि गो ऑप्शन अछि। पहिल ऑप्शन अछि अहाँके भीमनाथ झा, डॉक्टर भीमनाथ झा, डॉक्टर भीमनाथ झा, ख मे अछि भाग्यनारायण झा, ग अछि डॉक्टर जगदीश चंद्र झा आओर घ अछि मनमोहन झा। तऽ अहाँके 23 के सही आंसर भऽ जायत क डॉक्टर भीमनाथ झा। ठीक छै, क्वेश्चन नंबर 24 की ओर चलू। राजकमल चौधरी, राजकमल चौधरी के असली नाम की छनि? यानी राजकमल चौधरी के असली नाम की छनि? तऽ अहाँके सामने चारि गो ऑप्शन अछि। पहिल ऑप्शन अछि राजकमल झा, राजकमल मिश्र, राजकमल खां, मनिन्द्र नारायण चौधरी। ठीक छै, यानी कि राजकमल चौधरी के असली नाम की छनि? तऽ अहाँके जे असली जे नाम जे छै मनिन्द्र नारायण चौधरी छियै। ताहिके लऽ कऽ अहाँके 24 के जे सही सही उत्तर भऽ जायत घ भऽ जायत। आ क्वेश्चन नंबर 25 आओर लास्ट क्वेश्चन के ओर चलू। विचित्र प्रेम कोन कथा थिक? विचित्र प्रेम कोन कथा थिक? तऽ अहाँके सामने जे ऑप्शन पहिले अछि फ्रेंच कथा, रूसी कथा, अमेरिकन, भारतीय। तऽ विचित्र प्रेम जे छै कनि ई अहाँके फ्रेंच कथा छियै। कोन? फ्रेंच। धन्यवाद मित्र सबके, अहाँ सबके धन्यवाद दै छी जे अहाँ आर वीडियो शुरूसँ अन्त तक देखलहुँ। अगर अहाँ सब एहि चैनल पर पहिल बेर जुड़लहुँ हन तऽ अहाँ सबसँ हम ई आग्रह करै छी जे एहि चैनलके सब्सक्राइब सेहो कऽ दियौ। आओर अगर वीडियो पसन्द आबैए तऽ मित्र सबके वीडियो शेयर सेहो कऽ देबै। धन्यवाद।